भगवान, जाय हो जाय हो मालिक, ई की कए देलक? ई देखक तऽ ई सगरे फाटि गेलै। देखा आँ बाप रे, जुलुम भए गेलै। खर्चा कते छै, जोत कोर, पैसा कौड़ी, पानि, हरेक चीज लागलै। हे देखक धानके, बाप रे बाप रे, जुलुम भए गेलै। आब की हेतै? देखक ई धान होइवला छै, एहिमे ई छै पानिवलाके मेहरबानी। पानिवला नहि दए सकलै बाबू पानि हो, की करबै? आ जोतैवला देखक केना के जोतलकै। की भेलै बाबा, की भेलै? किया कानै छ? ए हो बाबू, हे देखक, हे देखक, हे देखक। आहि रे बा, ई तऽ जुलुम भए गेलै तोरा साथ बाबा। ई ई तऽ जुलुम भए गेलै। देख, जुलुम भए गेलै। की करबो बाबा? एक तऽ उ जे जरला देने छ तेहने जरि जाइ छ। देखै छ ने, जरि देलकै सैटा। हँ, देखै छ ने, बड़ा जुलुम भए गेलै। बाप रे बाप। ओ ट्रैक्टर वाला छै अपना गाममे, हँ। ओ हेचने के लागल देतऽ। ए हो, की करबै? ट्रैक्टर गोल्डन बाबू जे छ ने, हँ हँ उ सत्यानाश कए देलकौ वएह हमरा। देलकै, हँ। वएह हे हमरा बाबा, खेत के जुलुम सत्यानाश। भए गेल। आ उ पानि तऽ मनीषवा देने है तऽ 40 मिनट एक घंटा पूरे नहि। हँ हँ, वएह केलकौ। हे जुलुम कए मुरुख देलकौ। आदमी, ओकरे चलते हे घड़ी लिअ पड़लो। आ ओकरे चलते। हँ, ओकरे चलते। No, no, भैया, no, no. की करबै? टाइम पूछो आ बता दो पूछो। बोला तब तऽ हे घड़ी लेलियो भैया। आब तऽ 1012 जोन मजदूर के पैसा लेबे करता। पैसा तऽ बाबू, हे की कहबो, रोपैयो लाबै छ तऽ 200 के रुपया। 200? 200 के अरे लै छ। बाप रे बाप रे। आ हे देख, बाप रे बाप, हे भगवान, जुलुम कए देलकै। ओ बुढ़वा जे कपार पीटे रहो, कपार ठोकि ठोकि के ओकरेमे चढ़ै छै, बड़ी बढ़िआँ से खाइ छै। बकरी खाइ छै धान रे अपना आरके। चल ने, पहना पेट भराइ दे। इएह कबर पेट्टा के छियै। खा दी, खा दी। खा दी। पेट भरि जेतै, ठीक रह। हे रे बुढ़ चोदी भए सब, ककर बकरी छियो रे? हौ बा, हमर धान खा गेलै रे और धान सुखले जा रे। बुढ़ चोदी भैंस, ककर बकरी छियो रे? हाथ में जल्दी रे, ककर छियो रे? सेटा धान खा गेलै, सेटा धान खा गेलै हमर। हे रे बुढ़ चोदी भैंस सब, ककर बकरी छियो रे? हौ बा, सेटा धान खा गेलै। अबरी कते सुख गेलै, पूरा जरि गेल रहै, सेहो कनिटा हरिएलै, ओहो सार सब खिया देलकै धान। ककर छियो बकरी रे? एक तऽ हमर द कपार पीटे रे, फाटि फाटि गेल सेटा बकरी खिया देलकै रे। तखन हम बकरी खा रे। ले खा रे। की करबी रे? मार देबो। 10 टका देबी तू? 10 टका देबी तू? 80 सार गले में घुसा। सार मर जेतबो, गले में गोली मार देबो सार। तोरा लाड़े में गोली देखबी। देखबी तू, देखबी रे। मार बकरी देबो के सार। बकरी धान खारो खिया रे। खाल दे, पूरा देश का आजाद छै। आजाद छै, टका देबी तू? ले दौ टाका, की करबी? टका नहि देते। गिरफ छै हौ, अच्छा गिरफ हौ। की बात छै? कहै छै की बात छियै, धान रोपा लेलक, कहै छै की बात छियै? हे हो बाबू, की कहबह, धान तऽ रोपलियऽ, सबटा धान तऽ जरि गेल। रौदी देख केहन कए देलक बाबू, धान जरि गेल। मशीन से पानिओ देलियऽ, कते पानि देबै? पानि दैत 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 तंग तबाही देखा भए ओते गेलियै बाबा बाबू। धान रोपा लेलक तऽ हमरा के तऽ पैसा हे चाही। बाबू, की कहबह, कहै छियह ने, अपन दुख तोरा बताबै छियह। अपनुका समस्या बड़ी समस्या गड़बड़ छै, बुझलह? 2 दिन 4 दिन और रुकि जा बाबू, 2-4 दिन और रुकि जा, बड़ी समस्या गड़बड़ छै। 10 रोज भए गेल, फेर कहै छै 2-4 दिन और रुकि। की करबह हे? आब जे छै से मानि ले हमरो समस्याके देखह। खर्चा तऽ बड्ड केलियै, बुझलह? लेकिन सब खर्चा एकदम माटिमे मिल गेलै, चल गेलै, खतम भए गेलै रे बा। कतयसँ तोरा आरके देबह हम टका? टका कतयसँ देबह बाबू? टकाके जोगाड़ करै छियह। टका तऽ दे पड़बे। जोगाड़ करै छियह, बुझलह? जोगाड़ कए कऽ देबह, सबर धरह, बुझलह? चिन्ता नहि करियै। 10 रोज। हे रे बाबू, की करबह? तोरा सबके तऽ पैसा दैए देबह। तोरा के तऽ टका दैए देबह, टका मिल जेतह, लेकिन मशीन वाला के और ट्रैक्टर वाला के एक पैसा नहि देबै, एगो टाका नहि देबै। देखला, बुझलह? हमरा गाँव तऽ कते धूप रहे, तते धूप में आ धान धूप रोपले, तऽ पसीना से। ठीके रहै ओहि बाबू। पसीना में मेहनत के पैसा मांगे छियै हम। तऽ हे केतना हो, दोगबै छै हमरा आरके बतबऽ। मेहनत के तैं तऽ कहै छियै, मेहनत केलह तऽ पैसा तऽ मिल जेतह, लेकिन ओ बेवकूफ आदमी सबके एगो टाका नहि देबै। कान खोलि कऽ सुनि लह, एको गो टाका नहि देबै। अबरी तऽ कहै छियै इतना समस्या भए गेल हमरा, सत्यानाश भए गेलै सब चीज सोहा। चलो ठीक छै, लेकिन 2 दिन के टाइम लेला, 2 दिन में फेर तरसू हमे जे छै। अच्छा अच्छा, ठीक छै, दए देबऽ, दए देबऽ। हे ने 2-4 दिन थमि जा, थमि जा, एते उगताबियै।